मधुश्रावणीक 12म दिनक कथा बाल बसंत। एक ब्राह्मणकेँ 7 गोट बेटा छलनि। छोटकी पुतोहु गरीब घरक रहथिन तेँ हुनकर सासु हुनका नहि मानैत रहथिन आ नीक-निकुत खाय नहि दैत रहथिन। जखन छोटकी पुतोहु गर्भवती भेलखिन त हुनका नीक-नीक वस्तु सब खेबाक मोन हुअए लगलनि, मुदा सेहन्ताक कोनो वस्तु खाय नहि देथिन। एक दिन ओ हारि क अपन स्वामी केँ कहलनि जे हमरा खीर-पूरी खेबाक मोन होइत अछि। हुनकर स्वामी अपन माय केँ कहलनि जे हम खेत जाइत छी, हमरा लेल आइ खीर-पूरी बना क कनियाँ हाथे पठा देब। माय परम संदेही रहथिन, हुनका आइ खीर-पूरी बना क कनियाँ हाथे पठा देब। हुनका भेलनि जे खीर-पूरी अपने नहि खाय कनियाँ केँ खुआ देब। तेँ हेतु ओ कनियाँक जीह पर किछु लिखि देलनि आ कहलनि, जाबत धरि अहाँ खेत पर सँ घुरि क नहि आयब ताबत धरि जीह पर लिखल रहबाक चाही। तखन खीर-पूरी ल क कनियाँ केँ खेत पर पठौलनि। कनियाँ खीर-पूरी ल खेत पर पहुँचलीह। आधा हुनकर वर खेलनि आ आधा कनियाँ केँ खाय लेल कहलनि। कनियाँ कहलनि, हम कोना खायब? अहाँक माय हमरा जीह पर किछु लिखि देने छथि, खेला सँ ओ मिटा जायत त ओ बड़ फज्झति करतीह। वर कहलखिन, खीर-पूरी केँ कतहु नुका क राखि लिअ। जखन माय अहाँक जीह देखि लेतीह तकर बाद आबि क खा लेब। कनियाँ एकटा पीपरक गाछक धोधरि मे ओहि खीर-पूरी केँ नुका क राखि घर गेलीह। हुनकर सासु हुनकर जीह देखलनि। तखन कनियाँ कोनो लाथे खीर-पूरी खाय लेल ओहि पीपरक गाछ लग पुनः गेलीह। तखन कतहु हुनका खीर-पूरी गाछक धोधरि मे नहि भेटलनि। ओहि धोधरि मे एक बिहरि छलैक। ओहि मे एक नागिन रहैत छल। ओ गर्भवती छल। ओ सभटा खीर-पूरी खा गेल। कनियाँ केँ बड़ दुख भेलनि जे एतेक प्रयत्नक बादो खीर-पूरी खेबाक हुनका भाग्य मे नहि छलनि। ओ खीर-पूरीक चारू कात ताकय लगलीह आ बाजय लगलीह, आशा भेल निराशा, साँझर भेल पलास। जे मोरा खेलनि खिरिया-पुरिया, तिनको पुरनी आस। किछु दिनक बाद 2टा बच्चा ओहि नागिन केँ भेल। जाहि बाघ मे ब्राह्मणीक खेत छलनि ताहि बाघ मे नागिनक दुनू पुआ खेलाइत छलै। एक दिन ओहि पुआ केँ चरवाह सब मारय दौड़ल। पुआ भागि क ब्राह्मणी लग चलि गेल। हुनका बड़ दया लागलनि। ओ झट द ओकरा पथिया सँ झाँपि देलनि। चरबाह सब आब कनियाँ केँ पुछलकनि जे 2टा पुआ साँप देखलियै? त ओ उत्तर देलनि जे एम्हर नहि आयल अछि। जखन ओ सब चलि गेल तखन पथिया उघारि देलखिन। दुनू पुआ चल गेल। घर जाय दुनू पुआ अपना माय सँ कहलक जे एकटा ब्राह्मणी हमरा लोकनिक प्राण बचौलक, नहि त चरबाह सब खेहारि क हमरा दुनू गोटे केँ मारि देत। एक पुआक नाम बाल आ दोसर पुआक नाम बसंत रहए। माय ओकरा कहलनि जे ई बात मोन रखिहें जे तोहर उपकार करौ तकर तोहूँ सब उपकार करिहें। दुनू पुआ दोसर दिन पुनः ओहि बाघ मे खेलाय लागल। कनियाँ अपन खेत-पथार देखबाक हेतु बाध गेल रहथि। हुनका देखि पुआ बाजल, हमरा लोकनि बासुकी नागक बेटा छी। काल्हि अहाँ हमरा दुनू भाइ केर प्राणक रक्षा केलहुँ तेँ हेतु हम सब प्रसन्न छी। जे वरदान माँगब से माँगू। कनियाँ कहलनि, हमरा नैहर आस होअय से वरदान देल जाय। दोसर दिन मनुष्य रूप धारण कय दुनू भाइ कनियाँक ओतय पहुँचलाह। ओतय कनियाँक सासु, भैंसुर ओ वर सँ कहलखिन, हम दुनू कनियाँ के भाइ छियनि। हमरा लोकनिक जन्म हिनकर दुरागमनक बाद भेल। एतय सँ अबरजात नहि रहला सँ अपने लोकनि हमरा लोकनि केँ नहि चिन्हैत छी। हम अपन बहिन केँ बिदागरी करेबा लेल आयल छी। कृपया बिदागरी कय देल जाय। कनियाँक मान आ दुनू भाइक हठ देखि बिदागरी क देल। थोड़ेक दूर गेलाक बाद एक पैघ बिहरि भेटल। ओहि बिहरि मे तीनू गोटे प्रवेश केलनि। ओहि बिहरि सँ निकललाक बाद कनियाँ केँ नीक कोठा-सोफा भेटलनि। बासुकिनी मनुष्यक रूप धय कनियाँक स्वागत केलनि। ओ सुख सँ ओतय रहय लागलीह। कनियाँ सँ बासुकिनी कहलनि, सुवासिन केर काज छै जे ओ इजोत केने रहय। तेँ हेतु अहाँ प्रतिदिन साँझ मे दियठी पर दीप जराउ आ अहाँ आराम सँ रहू आ खाउ-खेलाउ। कनियाँ नित्य संध्या काल दीप लेसि दिउठी पर राखि देत। ओ जकरा दिउठी बूझि क दीप राखैत रहथिन ओ बासुकी नागक फन छल। साँझ कए बासुकी नाग चाकरी मारि बैसती आ फन केँ ऊपर कए लेथि। ओ ओकरे दिउठी बूझि दीप राखए। दीप गरम भए गेला ओ बासुकी नागक फन पाकए लागलनि। किछु दिन तँ सुआसिन बूझि एहि कष्टकेँ ओ सहलनि। जखन ओ असहाय भऽ गेलीह तँ बासुकिनीसँ कहलनि, ई मनुष्य सभ दिन हमर चानीकेँ झरकाबैत अछि। सौंसे चानीमे हमरा फोंका भऽ गेल अछि। आब हमरा सह्य नहि होइत अछि। हम आब एकरा डसि लेब। बासुकिनी विनती करैत कहलनि, सुआसिनीक सुख साधारण नहि छै। जखनहि ओकर जन्म होइत छै तखनहिसँ बापक चानी तबए लागै छै। केहन एकर स्वभाव हेतै? घर-वर केहन हेतै? कोना ई अनचिन्हारक संग समय काटत? सासुरमे ई यश देत कि अयश? ओतए एकरा सुख हेतै कि दुख? एहि सभक चिन्तासँ बेटीक बापक चानी सतत गरमे रहै छै। एतए अपने एकरा किछु नहि करियौ, नहि तँ हमरा बड़ा अयश हैत। हम एकरा एतएसँ काल्हि विदा कऽ दै छियै, सासुर गेलाक बाद जे फुरए से करब। दोसर दिन बासुकिनी नुआ, लहठी, गहना-गुड़िया दऽ जेना बेटीक विदागरीमे ओरियान होइत छै, कए कनियाँकेँ बाल-बसन्तक संग विदा केली। जाइत काल बासुकिनी कनियाँसँ कहलनि जे सासुरमे राति कऽ सुतय काल ई मंत्र पढ़ि लेब आ तखन सुतब। दीप दिपहरा जागू हरा, मोती मानिक करू घरा। नाग बढ़तु नागिन बढ़तु, पाँचो बहिन बिसहरा बढ़तु, बाल बसंत भैया बढ़तु, दाढ़ी कौड़ी मौसी बढ़तु, आशावरी पीसी बढ़तु, खोना मोना मामू बढ़तु, राही बसंत लए सूती, कासा शब्द लए उठी, होयत प्रात सोनाक कटोरमे दूध भात खाय, साँझ सूती प्रात उठी, पटोर पहिरी कचोर ओढ़ी, ब्रह्माक देल कोदारि, विष्णु जाँचल बाट, भाग भाग रे कीड़ा मकोड़ा, ताहि बाटे औता ईश्वर महादेव, पड़य गरुड़ के ठाढ़, आस्तिक आस्तिक आस्तिक। बासुकी किछु दिनक बाद ओहि कनियाँकेँ डसबाक लेल गेलाह। कनियाँ सभ राति सुतबासँ पहिने बासुकिनीक देल मंत्र पढ़ि लैत छल। मंत्र सुनि कऽ बासुकी नागकेँ डसबाक साहस नहि भेलनि। ओ घुरि कऽ चल जाइत। 3 दिन धरि जखन मौका नहि लगलनि, सभ राति कनियाँ मंत्रक जप कऽ लैत छलीह, तखन चारिम दिन तमसा कऽ बासुकी नाग हुनकर सासुकेँ डसि लेलनि आ द्वार पर 3 बेर अपन नांगरि पटकि वापस चलि गेलाह। कनियाँक घर सोना, चानी ओ अन्य कीमती वस्तु सभसँ भरि गेल। ओ सुखसँ रहए लागलीह। गोसाउनिक कथा। मधस्थ नामक एकटा राजा रहथि। हुनका 101 गोट बेटी छलनि। पैघ बेटीक नाम गोसाउनि रहनि। ओ सुन्दरी आ सुलक्षणी रहथि। जखन ओ विवाह करबाक योग्य भेलखिन तखन राजा विचारलनि जे एहन वर भेटतै जे ओहो 101 भाय रहथि तँ सभ बहिनिक विवाह एके ठाम भऽ जायत। तेहने वर ताकल जा गेल। संयोगसँ नाहर राजाक बेटा बैरसी भेलखिन आ ओहो 101 भाय छलाह। हुनकासँ छोट भाय चेनाइ रहथिन। कथा बैरसीक 100 भाइक विवाह आ गोसाउनिक 101 बहिनक विवाह भेलनि। बैरसीक विवाहक कालमे हुनका पागसँ एक साँप खसलनि। ओ साँप लाबा बिछि-बिछि खाय लागल। सभकेँ आश्चर्य भेलनि। एहि समयमे साँप कतयसँ आयल? पाछाँ सभ बुझलक जे ई साँप बैरसीक प्रथम स्त्री आ महादेवक बेटी लिली छथि। गोसाउनिक पिता राजा मधस्थकेँ ई बात बुझि कऽ बैरसीक पहिल विवाह लिलीसँ छनि बड़ क्रोध भेलनि। ओ बैरसी आ लिलीकेँ गुह डाबरमे फेकबाय देलनि। गोसाउनि कोनो तरहेँ बैरसीकेँ निहोरा मिनती कए अनलनि। ओ सौतिनक तरमे रहबाक लेल तैयार भऽ गेली। ओकर कष्टो सहबाक लेल तैयार भेली। किन्तु राजा मधस्थ बैरसीकेँ श्राप देलनि जे यदि ओ डेग पाछू पानक बिरिया खाइत रहताह आ कोस पिछु कोनो तिरियासँ गप्प करैत रहताह तँ जीताह नहि तँ मरि जेताह। जखन गोसाउनिक मुँहबज्जी होमए लगलनि तखन लिली बैरसी लग आबि कऽ बैसि गेली आ ओ गोसाउनिकेँ बैरसीसँ गप्प नहि करए देथिन। अपनहि गप्प करए लागथि। गोसाउनिक एकर बड़ तामस भेलनि। ओ लिलीकेँ कहलनि, लिली गे तों अंगक झिल्ली, तार मसूर सन तोहर केश, भाग भाग गे लिली, हटतौ तोरा धर्मक छौ नहि लेश। पुनः दोसर दिन गोसाउनि बैरसीसँ गप्प करए लागली। ओ भरि घर बालु ओछा देने छलीह जे लिली बालु ओतए नहि आबि सकैत छथि। किन्तु लिली बालु पर कंगना सब राखि ओहि घरमे पैसि गेली। हुनका देखि गोसाउनि माहुर भऽ गेली। ओ फेर लिलीकेँ दुत्कारल, कारी गे कचनारी, कारी भाग पसारी, कर्म दोष की मिटतौ, जानि कियो नहि पेतौ। दुरागमन भेलापर गोसाउनि सासुर एली। एतहु स्वामी लिलीकेँ बड़ मानथिन। किन्तु गोसाउनि सासुक सोहागिनी रहथि। स्वामीक सोहागिनी नहि रहलासँ गोसाउनिक बड़ दुख भेलनि। ओ सासुकेँ उलहन देथिन आ सासु कहथिन, की करबै? सासुक सोहागिनी चिनवार चढ़ि बैसथु आ साँयक सोहागिनी नहिरा जाय बैसथु। चनाइ ओ बैरसीक कथा। गोसाउनिक दाम्पत्य जीवन नीक नहि रहनि। हुनकर स्वामी बैरसी हुनकासँ भेंट नहि करथिन। एकर दुख गोसाउनिकेँ सहल नहि जाय। एहि कारणेँ हुनका धिया-पुता नहि होइन। ओ चिन्तातुर रहथि। ओ अपन दुखनामा दियोर चनाइसँ कहलनि। चनाइ सोचलनि जे घरमे लिली भाइसँ गोसाउनिक भेंट नहि हुअए दैत छनि तेँ हेतु कोनो उपाय कयल जाय। सोचि कऽ ओ भाइ बैरसीसँ कहलनि, सतत घरमे बैसल रहैत छी, बाहरो घूमब आवश्यक। कतहु घूमय चलू। बैरसी कहलनि, हम कतहु कोना जायब? अहाँकेँ बुझले अछि जे हमरा सासुरक श्राप अछि, डेग पाछू बिरिया आ कोस पाछू तिरिया भेटत तँ जीब आ नहि तँ मरि जायब। एहन परिस्थितिमे कोना घूमब-फिरब? चनाइ उत्तर देलनि, एकर चिन्ता अपने जुनि करू। हम एकर सब व्यवस्था कऽ लेब। अपने विदा तँ होउ। बैरसी कहल, चलू। किन्तु एहन नहि हुअए जे अपटी खेतमे प्राण चलि जाय। चनाइ पुनः कहलनि, अपन सभटा भार हमरा पर रहऽ दिअऽ। हम अपनेकेँ कोनो प्रकारक कष्ट नहि हुअए देब। चनाइ यात्राक तैयारीमे लागि गेलाह। ओ पाँच-पाँच कोस पर खेमा खसाओल आ जतय रातिकेँ विश्राम कयल जा सकय। गोसाउनिकेँ सिखा देल गेल जे अहाँ आगू चलब। प्रत्येक रातिमे अहाँ भेष बदलि कऽ रहब। ओतय नीक जकाँ भाइसँ भेंट होइत रहत। अहाँ अपना संगमे पासा लेब आ जतय-जतय भाइसँ भेंट होयत ततय-ततय सबूतक लेल पलंग तरमे एक-एकटा पासा गाड़ैत जायब। गोसाउनिक सैह केलनि। बैरसी जखन घुमबाक लेल विदा भेलाह तँ चनाइ संगमे एक मोटा पान लऽ लेलनि आ डेग-डेग पर चनाइ भाइकेँ एक-एक बिरिया पान देने जाथि आ बैरसी कोस-कोस पर कोनो तिरिया भेटनि तकरा टोकि देथिन। जखन ओ एक कोस गेलाह तँ हुनका भाङ खेबाक इच्छा भेलनि। ओ चारि सखीकेँ इनार पर पानि पड़ैत देखलखिन तँ टोकि देलखिन, बच्ची आन पिया गटगट, बच्ची आन पिया गटगट। सखी लोकनि बैरसीक कहब नहि बुझलनि। पहिल सखी कहलनि, गहींर कुआँक निर्मल पानि ओ डोलन के ठठ, हम भरिहें तो पीहें बटोहिया, तब मचिहें गटगट। बैरसी कहलनि, नहि बच्ची आन पिया गटगट। दोसर सखी बजली, तप्पत चूल्हा गरम कराही ओ घीवन के ठठ, हम छानब तो खेबे बटोहिया, तब मचिहें गटगट। पुनः बैरसी कहलनि, बच्ची एहि नहि गटगट, बच्ची आन पिया गटगट। तेसर सखी बजली, लाल पलंग पर दरी बिछौना ओ तकिया के ठाठ, हम सुतब तू सुतिहे बटोहिया, तब मचिहें गटगट। पुनः बैरसी कहलनि, बच्ची नहि नहि गटगट, बच्ची आन पिया गटगट। चारिम सखी बात बुझि गेल। ओ कहलक, लाल लच्छी के हरियर पत्ती ओ मारीच के ठठ, हम पीसी तों पीबे बटोहिया, तब मचिहें गटगट। बैरसी प्रसन्न भेलनि आ कहलनि, हँ बच्ची, एही कही गटगट। सभ सखी मिलि भाङ पीसि कऽ बैरसीकेँ देलनि आ ओ प्रसन्न भए पीलखिन। बैरसी आगू बढ़लाह तँ देखलनि जे खड़हरिमे एक स्त्री सिक्की चिरैत छथि। ओ टोकि देलनि, सिक्की चिरै छथि डाँड़ लिबै छनि, डाँड़ खसै छनि केश, एहन धनी जँ हमरहु रहितय, सोनेमे रहितहुँ भेष। ओ स्त्री उत्तर देलक, चकचक गोर पान मुख शोभनि, सिरमे ओठिया केश, एहन पिया जँ हमरो रहितय, सोनेमे रहितहुँ भेष। बैरसी तेसर कोस गेलाह तँ स्त्रीकेँ चिपड़ी पठैत देखलनि। ओकरा पूछि देलनि, चिपड़ी पाथय चटपटी कि लट छिलकाबय केश, कनखी भाँजय छन-छन गोरी, तोर पिया की वेश। ओ स्त्री उत्तर देल, पान खाय मुख फेरय डंटा, हाथी मारि बनय बलवंता, सिंह मारि कऽ करय शिकार, ताहि पुरुष के हम बहुआरि। बैरसी आगू बढ़लाह। चारिम कोस पर एक दुबर-पातर युवती केँ देखि टोकि देलनि, "सिकिया धनि पातरि, फूल भरि अन्न नहि खाय आ जँ छूबनि एक अंग त लोचन फूटि-फूटि जाय।" युवती उत्तर देलनि, "अमुआ फरे लदालदी, डारि लीबि-लीबि जाय, देखू पिया निःशंक सँ ऊपर देव सहाय।"